दीदी, दीदी गए। हाँ भाई। ए, हमरा ड्यूटी के टाइम भऽ गेलै, हम जाइ छियौ। जाइ छियै? जाइ ले तऽ हम जाइ छियौ, लेकिन एही एरिया मे रहब। ए, एही एरिया मे रहबी? लवली, लवली, चल एलो, अपन भेंट मुलाकात करे ले तब जिया। दीदी, लियो शादी ब्याह में किछु दिन टाइम लगते, ताबे तक ई तोरे अमानत छौ, कनि बढ़िया जकाँ ख्याल रखिए। होते भाई रे, तू टेंशन नहीं कर, हम बढ़िया जगह ख्याल रख। स्माइल। ओए, स्माइल करी ना। गई जबरदस्ती मुस्कान दै छी? आँय, नीक से कनी हंसी। एहि एरिया में पहिला दिन है हमर भाई के ड्यूटी के, हंसी खुशी पठा। दीदी, एते जोर से कैला मार? तोरा धीरे मारबक चाही ने। अरे, ई तऽ हंसबे करते। की हंसते, थुथू रहे। अच्छा तऽ दीदी, हम चलै छी, हमरा लेट भऽ रहल छै। अच्छा ले, बढ़िया से जो। बाय, नीक जकाँ रह। कनी बढ़िया से बइयो नहीं कह सकै छी? आँय? कहाँ कहली? बाय। जो रस्सा रस्सा तो तू मानबे कर, मानबे नहीं तो करबे कथी है? रे बेटा, उठ ना, कखन तक कछु उठा लागी आ सुनी नहीं। मान के चल भुल्ला धिया पुता सुतल तो कोई बात नहीं। अच्छा रूप चलो नहीं, बाप बुझी सुतले है अभी तक अति अबे। नहि सुतल छी, रूमे में छियै। तो बाहर निकल बेटा रे, मुंह हाथ धो ना, चाय ताय नहीं पीबे? नो ना, मुंह हाथ धो का चाय बना के चाय पी लिया। मौसी, हम सब जाइ छी कनि गाछी दिशा, ओते सब घूम फिर के चलि आयब। सही बात की मौसी। दोस्त जा भैया, टॉयलेट बड महके छलो, चला भैया। अरे बेटा, भैया के दोस्त करा कहै छी? भैया के कोई दोस्त कहै है? मौसी, दोस्त एहि लागि कहे कि भाई भाई में दोस्ती होय पर, भाई भाई में दंगल नहीं होय पड़ले। तू प्यार से हमरा दोस्त कहे, हम फुला के दोस्त कहै छी। आज तक तो हम भाई भाई में दोस्ती नहीं देखली। हमरा दुनू भाई में है। तोरा? हाँ। ये तो ले ना, तो जल्दी चला भैया, भीतरी का वाला चोरी में नहीं जे बेटा रे। ना ना, हम सब ई मुँहे पर कचौरी में जाब, पोखरी होय जा, ओइ जे पंचवाकरा बा फुर चल जाब। होती ले है, सबेरे से काल चलो भैया। मौसी, दाल भात चटनी बने ही ना। होती जो ना। कते सुंदर है दुनू बच्चा, कते टा नीक उमेर में कोनो भाई के से मेल नहीं देखे। भगवान करे सब दिन दुनू भाई के मेल एहने रहे। अब घर वाली यदि घर वाली को पटे तब केना रहैया, लेकिन व्यवहार से तो नहीं लगे दुनू भाई में कोनो झगड़ा झगड़ा हो। कतऽ है, कतऽ चल जा? चल, कहने रही ने हमरा जरे तू बियाह करबही, हम तोरा बड़ पसंद छियौ, कहने रही ने तू? नहीं नहीं, हमरा नहीं छी अहाँ पसंद। हम कहिया कहली अहाँके? तऽ हम नहि छी पसंद तऽ हमर मोबाइल रहल तोरा पसंद? नहीं नहीं। कोई थप्पड़ मारब कि नहीं? नहीं नहीं नहीं। तो हम कहाँ? मोबाइल तू हमर निकाललै कि नहि जेबी में से? आँय? हम निकालने रहिए। मोबाइल निकालने रही ने? तो हमरा जरे ओते देर बात केली तऽ के फायदा नहीं उठेबे? हम बात केली कि तू अपने बात केली? हाँ तो कथी, हम बात कर लगली तऽ अहाँके पछा हटऽ के चाही ने, अहाँ के मजा लेली हमरा बात के, अपने चुस्की ले भाग। चुप! तोरा बात करे के रहो हमरा से ओहि दुआरे कि तोरा रहो मोबाइल लिए के हमर, आ हमरा रहे तोरा से बियाह करे के। चल चल, कतऽ कतऽ कतऽ? देखै छियै, अभी तक छोड़ा के अता पता नहीं है। एक भोरे गेलै, चाय के बेर में चलि अबू मौसी, ताले चायो ठंडा गेलै, हम खाना बना लेली, लेकिन एकरा सुन के अता पता नहीं है। अब कतऽ जी हम खोजऽ लागेथिन ता ओना हमरा भूखो लागि गेल, जाइ छी हम खा लै छी। आइ अभी तक एकरा सुन के देखबै छी नहि, कुछो कहै छी तऽ कपार पर चढ़ि गेल। जे कहियो दोस्त, लेकिन आप ओइ जे हमारे के पूरे रिलैक्स बुझाई। बुझाया बा कि नहीं? पूरे रिलैक्स। खाली दोस्त एक बेर दर्शन जे भऽ जेतै ने, बड़ बढ़िया। दर्शन? कथी के दर्शन? दोस्त, कोनो घर में बढ़िया माल पूंजी भेटतै से बात करै छी, अहाँ तऽ कतऽ चलि जाइ छियै? यानी कि सोना चांदी ढेर रुपया है ने। उहे, अब देखियौ, खाली खेबे करबै आ सुतबे करबै, पेट नहि चलत। आ आइस मौज नहीं कर सकब। हाँ ई बात लेकिन सही है दोस्त, लेकिन ये आइ जबरदस्त खाना छलै। कोढ़ी बाछल सीधे पछा पड़ि गेल। इहो दुनू तऽ बुझाइ मालदारे पार्टी, एकरा के मतलब खूब पैसा खोज के। दोसर गाम में जेबै तऽ अहाँके समस्या भऽ सकैए। जे गाँव में छियै जहाँ कुछो कनिको कनभनकी मिलतै जे मालूम हमरा बहुत। क्या दोस्त ई तऽ इहे छौरी ओहि दिन हमर ठोस। ए दोस्त दोस्त छोड़ू ना, छोड़ू ना हमरा, हटू ना। दोस्त बात बुझू, बात बुझू, बात बुझू, समझा दै छी। है कथी समझायब? हम खून कऽ दै छी, हमरा खून दे। ए ए ए, सुनू ना, गलती से जेबी में हाथ। दोस्त हटू ना। ए, दोस्त दोस्त खून कऽ दै छी हम। टाका मारै छै छोट छिन पॉकेट मारे, टेंशन लो। ओनाहितो चोर चोरे के मदद नहीं करके तब दोस्त बढ़िया बात बात करै छी ने। कोनो चीज के दिक्कत नहीं। राति अहाँके हम देख लेब। ए दोस्त तऽ राति खुमा एकरा अहाँ देखली ताहि दुआरे घुमि गेलियै? नहीं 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 नहीं, तेन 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 कोनो बात नहीं, दोस्त सपना में देखलिए, सपना में देखली ना से बात बता गेली का। ठीके है दोस्त, तऽ जाउ घुमा। दोस्त दोस्त खिसिया गेल। नहीं टेंशन लो, ये हमरे दोस्त है। ओनाहिते अखनी पिता गेलियै, फेर बात कहबे नहि तऽ मानि जेतै। तब मेरे से लगै छी बड़का घर के, तब केना चोरी करै छी? अच्छा नीक लागि गेल। नहि कोनो बात। कहलियै कतऽ रहै छियै? इहे टोला में। इएह टोला में? टोला में हमहूँ रहै छी। ठीके, हम जाइ छी। हेतै, बाय। सेना पिता के चलि गेलै, उसके तऽ मनाबऽ पड़तै। दोसिया दोस्त रात से भऽ गेल हमरा। बस अहाँ हमरा से नहि बाजू। सॉरी दोस्त, सॉरी। अहाँ हमरा से बाते नहि करू आब। हमरा से अहाँ झूठो बाजऽ लगलू। दोस्त हम सॉरी कहली ना, बात बुझू ना, हमरा ओकरा से प्यार बा। अहाँके हम कते दिन समझेने रहू प्यार त्यार के चक्कर में नहीं पड़ू, लेकिन अहाँ तैयो नहीं हमर बात बुझै छी। जब पहले नजर में वो हमरा से मिलल ना तो हमरा ओकरा से प्यार भऽ गेल दोस्त। जब जब ओ धक्का मारलक ना तो ओकरा से और प्यार बढ़ि गेल। तकर बाद दोस्त चोरी कऽ के जे भागैत रहियै तखनी ताकि देलियै जे ओकरा पर और प्यार बढ़ि गेल। आ तकर बाद दोस्त अखन पॉकेट जे मारलक, हाय हाय दोस्त, बर्दाश्त नहीं कर सकलियै। ओहि दुआरे कनिका प्यार के इजहार कर लियै दोस्त। हाँ तऽ एहने प्यार की तऽ झाड़ के चक्कर में नहीं कहियो ई अपनो सब जाए जेल में चक्की पीसा, बुझली कि ना? ओते हद पार नहीं करबै हम दोस्त, अहाँ टेंशन नहीं लियौ ना। आ ओहि गाँव में छी तऽ कनि चोरियो चपाटी करबै आ कनि कनिका मनिका एनर ध्यान, हल्का ध्यान मात्र रहतै, बुझू ने 0% बराबर। तऽ अहाँ बुझियौ दोस्त कि टाइम पास कर। हाँ, अहीं से ओहने ओहने बुझू ना। आ इहो बात के दै छी, अहाँ नहीं सीरियस होय आ कहूँ अहाँ जे सीरियस भेलियै तऽ समझियौ भुला कथी करते। ये दोस्ती तेरे दम से है, ये दोस्ती तेरे दम से है। दोस्त खुश भेली ना? दोस्त अहाँ कभी काल हमरा मन में एते कस के चोट लगा दै छी से मन दुखा जाए। टेंशन नहीं लू, अखनी चलू खाना खा लै छी, मौसी तकैत होती अपना। भूखो बजाय बड़ी तानि। चलो चल। कहाँ होई हो चार? हाँ? ये खराब मामी है। ए चलि एलही? की कहै छै, ला तऽ पैसा ला, ला। काल्हिखिन जे मंगलसूत्र बनेलियै ओकरा ढोआ दै के है, ला। कथी तकै छी? मम्मी, आइ बोहनी नहि भेल है अखनी तक। आइ गए, तू अखनी तक बोहनी नहि कर सकली? काल्हि तऽ दुईटा छोरा छन्ने में हमर मंगलसूत्र चोरा के भागि गेलै। हम थाहो नहीं लगबे सकली। तू कोन कर्म के छी? आय कोन कर्म के छी तू? मम्मी आइ जतरे खराब छलैया, जतऽ गेली से बुझि जाइ छलियै हम केना केना कऽ भगलियै जान बचा। केना था लागि जेतै? आँय कही ना, आजकल हम काम पर ध्यान नहि दै छियै ताहिसँ नहि भेलै बोहनी। हम तऽ ओकर पूरा कोशिश केलियै। कथी कोशिश केली? कथी कोशिश केली तू? कोनो छोरा के फुसियती तऽ कोनो छोरा पटि जैतियै आ नहि भेलौ तोरा कमैनी। आँय अब हम कतऽ से दियै पैसा? हम आइए के टाइम देने छली। निकाल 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 छोड़। माय के कोन माय के देला? बेसी माय माय नहि कर। जाइ छियै ताले इहे दऽ देबै, कनि मनि ढोआ हेबे करै, फेंट कऽ दऽ देबै। मामी अहाँ तऽ हमरा कहै छी अपना भाई पुलिसवा से बियाह कराइए देबै, तऽ ई काम सब हमरा से कैला आब करबेबै? ए तऽ कैला हम काम करबै? हम जतने कहै छियौ ने ततने कर, बेसी तू जुआन नहि चला हमरा लग। आ तू तब अपन काम पर ध्यान दे। जो कर, साँझ तक में हमरा कम से कम 10,000 के कमैनी चाही, बुझली कि नहीं? मम्मी हम खा खाइयो के नहीं गेल छलै, कनि कनिका खा लै छी तऽ। कोन काम के लिए कते कमेली है जे खेबी? चल निकल, जो जल्दी काम पर लाग। मुंह तो भदोसनी ना है तऽ केना आदमी बटबो करतो? कोनो कर्म के नहीं छै। मौसी, मौसी गई नहीं भेलो खाइला? मौसी। कथी बोल छी? मौसी भेलो खाइला? नहीं, आधा घंटा बाद होते। जा आई लेट केला भऽ गेलो मौसी? लेट? हाँ। तू सुन घूमऽ चल गेलै वाला के लेट कऽ देलियै। मौसी गे, बड़ी तानि के भूख लागल, कुछो खाय ला हो तो दऽ दे। जब तोरा दुनू कोई के भूख लागल छलो तऽ तू सुन चोरी में कथी करै छली कही तऽ? एक भोरे चाय बनल, चाय ठंडा गेलै, खाना बना के धाल, खाना ठंडा गेलै। मौसी से बात नहीं, इछरा एक बेर टॉयलेट केलकै आ फेर एकरा टॉयलेट लागि गेलै तऽ फेरो टॉयलेट करऽ लगलै, तब ताहि दुआरे टाइम लागि गेलै। सही बात कही मौसी, सही बात। राति में कनि खेलने से पेट गड़बड़ा गेल छल। अरे बेटा पेट में गड़बड़ भऽ गेलौ? चल चल दवाई आनि सुपल, चल तऽ। मौसी ओ गर्मी से ओना भऽ गेल छलै छौड़ा के। ए, तऽ अभी ठीक हो ने बेटा? हाँ अभी पूरा ठीक है। अच्छा तब ठीके हो, चल चल खा ली आप। ई चल चल ला खाइ छी। हमर मामी एके बेर केहन कसाई है, काम कऽ के पैसा दै छियै तऽ खाइ लए दै है, कोनो दिन पैसा नहि दै छियै तऽ भूखे छोड़ि दै। हमरा मामीके अगर अपनो बेटा बेटी रहितै तऽ एहने करितै? नहि, ओ तऽ ओकर अपन बेटा बेटी रहितै ने, हम तऽ ओकर अपन कोइ नहि छियै, भगिनी छियै, तऽ हमरा जोर तेना करबे करतै ने। लेकिन हमरा मामीके कहियो नीक नहि होतै। भागियो कऽ चलि जाइ छियै तऽ हमरा पकड़ि कऽ लऽ अबै आ खाली हमरा से इहे काम करबबै, लड़की से एहन काम करबबै है। अपना कमा हम कमा कऽ दै छियै तऽ अपना खाइ है, अपना कुछो नहि करतै, हर चीजमे हमरे गाड़ी बढ़ा दै है। जाले एकरा चारि गो बात नहि कहबै ने ताले ई नहि सुधरत। राधा कनिया, कनिया ना बता। कहले हमरा कहै छी दीदी? हाँ हाँ तोरे के जनाव ना। अच्छा हाँ दीदी कहू ना, आइ कोन काम पड़ि गेलै हमरा से एकरा? हमरा तोरा से कोनो काम नहीं पड़े छै, बुझला कि नहीं? लेकिन तू जे दोसर के धिया पुता के बिगाड़ै छ, कथी छै तोर मन में? हम केकर धिया पुता के बिगाड़लियै? अकेला एहन बात बजै छी दीदी? नहीं नहीं, तू हमर भगिनी को ते कान कैले भरै छ? नीक लगै छौ दोसर के धिया पुता के बिगाड़ै में? हे कह दै छी दीदी, हमरा ना लवली जरा भेंटो नहीं भेल है, ओकर कान हम केला भरबै? कथू धिया पुता है? जाले तू कान नहीं भरलो ओकरा ताले उ कैले कहै छै हमरा मन नहीं लगे है काम में? आय बिना सीखे नहीं। हे ओकरा ने काम में मन लगे से बात हमरा केला कहै छी? कि ओकरा जाके कहबै केला नहीं मन लगे है वहाँ भगिनी के काम में? झूठे फूसे के बात लके हमरा ये कहने। ए ओते लोल लमरा के नहीं बाज, हम सब बात बुझै छियै कि तू कथी कथी करै छ। हम कथी करै छियै आ कोनो उ नहीं बुझे, उ बड़का भऽ गेलै, हमर मामी कथी करे हमरा साथ से सब बुझे है उ। उ तऽ नहीं बुझै है, लेकिन तू ओकरा बुझबै छ, तोहर बाते से पता चलै छ। देखू दीदी हम कह दै छियै, फेर झूठे फूसे के इल्जाम नहीं लगा हमरा पर। इल्जाम हम तोरा पर नहीं लगबै छियै, कहि देलियै ग। आइ दिन के बाद ना हमर भगिनी के आसपास नहीं भटकिह, बुझला कि नहीं? हमरा कोन जरूरी अगर भगिनी के आसपास में भटक के? आ एकरा चेतावनी के रूप में बुझ, बुझला कि नहीं? हैं ई बात नहीं जाके अपन भगिनी के समझा। हम सब खा लेलियो, अब जाइ छी घूमऽ। गे दैया ई तो उहे दुनू चोर है। आई है आ ई के छ फेरो? के रहते, बेटा है हमर। आई है ई तोहर बेटा तऽ नहीं छिय, तोहर बेटा तऽ बाहरा पढ़ै छ। ई हमर बेटा नहीं है, हमर बहिन के बेटा है। ए त ई चोरबा सब तोरे बहिन बेटा छ? हे हे दीदी मुंह सम्हार के बाजू, चोरबा केकरा कहै छियै? मौसी के हो ई करी क्या मोगी? ए ए नहि चिन्है छी दीदी के बिसरि गेली आ मंगलसूत्र जे चोरेलही कते सफाई से के दीदी केकर मंगलसूत्र के ई मौसी के के नहि चिन्है छी हमसब एकरा हम चिन्हबो नहि करै छी एहि टोला में चिन्है छी हमर मंगलसूत्र ला ला हमर मंगलसूत्र डाल दी दीदी गर्दन में 4 तोला के मंगलसूत्र टंगने छै कोन मंगलसूत्र हम बेटा से ई तऽ हम ओही दिना बाजार में बनेलियै फेरो से चुपचाप मंगलसूत्र ला ला चुपचाप मंगलसूत्र देखी मौसी एकरा हम चिन्हबो नहि करै छियै केना बजे है हाँ हाँ आब चिन्हबी केना कर चोरी काल तऽ भऽ गेलो ना देबे तू मंगलसूत्र की पुलिस के कहियो गई मौसी हम सब नया नया छी एकरा कहि ने कुछो हैं हमर बेटा सुन पर अहाँ इल्जाम नहीं लगाबऽ सकै छी बुझली कि नहीं कि हमरा घरे आयल तऽ ऐसन चोरे भऽ गेलै अहाँके मंगलसूत्र हरा गेल तऽ हम सुन कथी करू माँ ओहिने इल्जाम नहीं लगबै छियै जब चोरल के मंगलसूत्र तब काहे छियै एहन चोरबा बेटा सब है गेल के देखलक चोराबे आँय के देखलक देखते के एकरे आर से भेटल छलै अखन अगाड़ी जा हमर मंगलसूत्र गायब छलै गे मौसी एकर मुंह कान ऑलरेडी चोर जका बुझाइ हाँ, कि सही हमरा और के चोर साबित करऽ लागल है जी जी हे, हे, हमी चोर हाथ छी हाथ समारि कऽ फेर हाथ मारि कऽ से कहि कोन दियौ चाय पे देबो कथी कर लेबो कथी कर लेबो तू हमरा विवेक से केला मारे हम बेटा काल्हि हमर मंगलसूत्र चोरेल रात चोरबा अखनी छपबै छ ना एक दिना पकड़बे करबो पुलिस रुक तू गे मौसी कनी हमरा आर के बारे में कहि देने एकरा के छी नहीं छियै केला ते फर्क है बेकार के प्राइम मिनिस्टर के बेटा छियै समझ गेल ना मिनिस्टर के नहीं हमर हमर बेटा ए, चुप, अपना जहिने छ तहिने जनमन सब हो बहिने घौते कर मतलब कथी हे आ फेर हम कहि दै छी दीदी अहाँ बहुते बाजि गेल तखिन से तऽ ठीके है सफाई दै छ कि नहि जे हमर बहिन पुत सब नहि है चोर तऽ चोरबा छपै थोड़ी है एक दिन पकड़ाइए जाय हो जाओ ना जितना पकड़ा देत ना तितना कहै आब दोस्त करिया मौगी त चिन्ह लेलकै अहाँ अहाँके बुझाइए गाँव में रह देती वो अरे दोस्त करिकिया मुगी चिन्ह देलकै तऽ ओकरा से कथी होतै अपन मौसी अपना साथ है ने भऽ गेल हमरा कनिको टेंशन नहीं है लेकिन दोस्त हमरा बड़ डर लगे कहूँ जे एम्हर उम्हर केलकी तऽ सीधा जेल में चक्की पिसबाई ए तेरी के खाली अहाँ जेल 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 नहीं नहीं हमरा कहू तऽ ओकर मंगलसूत्र चुरेली अपना सबसे कथी सबूत है ओकरा पास से तो कथू नहीं सबूत तब तब केना पकड़ लेती हूँ बिना सबूत के कानूनो नहीं अगाड़ी बढ़ी ना अभी वो सबके टेंशन छोड़ू हाँ। अभी जे गांव में जाइ छी हाँ। ओहि गांव में चलै छी घर द्वार देखै छी माल पका वाला के है हाँ। केना है नहीं कतऽ देने घुसऽ में आसान रहते से सारा रिसर्च कऽ के अबै छियै हाँ। सीधे रात में टाक कऽ दिअ के सही बात कहै छी दोस्त कते दिन से हमर हाथ लुसुर फुसुर करे चोरी करे लागी चलू ना जा अरे बा दर्द करी हबा नहीं दोस्त यौ त 1.5 मिनट लागि गेल त चलू ना गाड़ी नहीं दोस्त जा अब हम एको डेग नहीं बढ़ा सकब बड़ी जोर से लागि गेल या दोस्त अहाँ कनिका गाड़ी बढ़ू हम ओते बैठ रहै छी साइडे में पेट खराब है हमारा लागल प्रेशर अहाँ के राति में अहाँके पेट खराब छल हाँ अखनी हमर भऽ गेल बात बुझू ने अहू में झूठ साँच के बात है कनी कनी हमरो बुझाई आ रहल है चलू दुनू को एक ठिया बैठ के आप झड़ा चपटा फिर के चलब चलो दोस्त अहाँ साथे साथे झगड़ा फिरे छी ने हम हाँ। तऽ अहाँ वाला बड़ गन दैत रही कि अहाँ कनी दूरे भऽ कऽ जाउ ने बैठू ने बात बुझू ने से बात है नहीं तो हमरा बुझाय दोस्त अहाँके नहीं लागल है कूद के करबै तऽ फेर हानि नुकसानी अहींके झेलऽ पड़त जाउ अहाँ ओतऽ साइड में ठीके है तलू जाउ जल्दी से ना लेकिन आए 2 मिनट में हम कथी करबो जे व्यापार खोलबे हम तो से है ना तो हम सटे में चल आए जाओ ना यो जाओ ना। अरे वाह, बड़ी बढ़िया एकांत जगह में बैठल है। हाँ दीदी हम बाद में बात करै छी एगो मर्डर भऽ गेल छै ओहि क्राइम सीन पर छी हम। भाई रे हमरो जरूरिये बात छै ताहिसँ फोन केलियो यऽ। हाँ तऽ ले ने कह ने फटाफट कह ने कथी भेलो। देखी ने ओ इतना बाजार नहि गेल छलियो यऽ तऽ रस्तामे दूटा छोरा मिललै यऽ आ की कहै छै दीदी दीदी कहि के हमरा की कहै छै रसर से मंगलसूत्र खोलि लेलकै यऽ आ सेहे चोरबा हमर पड़ोसिया नहि है ओकर अंगनामे छै कहै छै कि से हमर बहिन पुत लागत आ कहै छियै तऽ गाले गाल नहि जीतऽ दै। आइ गे हम तऽ घरे गेल छलियो तू हमरा कहाँ कहली? रे भाई ओ बात हम बिसरि गेल छलियै आ ओकरा दुनूके देखलियै ने तब हमरा याद एलै। अच्छा ले तू चिंता नहीं कर हम अबै छियै ने तब ओकरा सबके तऽ दुइये डंटा में तो अपने निकालि के दऽ देतै मंगलसूत्र। हाँ हम कहलियै ने तऽ हमरा गाल नहि लागऽ देलक यऽ तू कहबी कहूँ तऽ डर एतै की। अच्छा तू टेंशन नहीं ले ना वो अपने मने देते। अच्छा ले तऽ हम अखन रखै छी दीदी हमरा एना देखऽ पड़तै। होतै ल हो गेलै। हे भगवान कहिया हमर निमन दिन अयतै सब दिन हम एहने जीबै। जा अहाँ कथी करै छियै ल? नहि देख सकै छी से? देख तऽ सकै छी, लेकिन देखे के की करबै? तऽ सहिए बात है, देख कऽ नहि कुछो करि सकै छी, लेकिन अहाँ से एगो जरूरी बात करऽ के छलै। हमरा से वो अहाँके जरूरी बात करे के है? हाँ। कोन बात है, कहू। देखियौ, बात ई है, चोरनी छी, चोरिए करै छी, हमहूँ चोर छी, हमहूँ चोरिए कऽ कऽ अपन गुजारा चलबै छी। तऽ अहाँ कहऽ कथी चाहै छी हमरा? हम अहाँके ई कहऽ चाहै छी, अहाँके हम पहिले नजरमे देखली ने, अहाँ सब प्यार? हाँ। कनि सोचो समझ के कोनो बात बोलू ने, कि बस हवा बसात में बोल देलियै? कैला, हमर बात अहाँके नीक नहि लागल? तऽ अहाँ बाते तऽ नहि करै छी प्यार मोहब्बत के, जे कि हमरा बस के बात नहीं है, नहीं हम करि सकै छी। कैला, कथी भेल? कैला अहाँ एना बजै छी? देखियौ, सबसे पहिले बात, हम अनाथ छी, हमरा माय बाप कोई नहीं है। हमर जिंदगी दोसर कोई के हाथ में है। उ हमरा जेना नचैती ने, तेहने हमरा नाचऽ पड़तै। हम अपना मन से कुछो नहीं करै छी अपना जिंदगी में। देखियौ, भगवान के कृपा, अहूँ अनाथ, हमहूँ अनाथ। अहाँके कोई नहीं है? नहि, हमरो इस संसार में कोई नहीं। हमरा तऽ है एगो मामी, लेकिन ओकरे इशारा पर हम नचै छी। उहे हमरा ई काम करबबै। अहाँ टेंशन नहि करू। अहाँ खाली एते कहू कि अहाँ हमरा से प्यार करै छी कि नहि करै छी? प्यार कहिए के कोन फायदा? जे प्यार सफल नहीं होते, वो प्यार करहु के नहीं चाही। आ हमरा मालूम है कि ई सफल नहीं होती। हम बुझि गेली अहाँके बात। अहाँ अपना मामी के बात से डरै छी। अहाँ घबराउ नहि। अहाँ हमरा इतने कहू कि अहाँ हमरा से प्यार करै छी कि नहि करै छी? अरे, एते दिन हम चोरी केने छियै, हमरा बहुते नॉलेज छै। केना के कथी करऽ पड़तै, नहि करऽ पड़तै ने, सब हमरा पर छोड़ि दियौ। हम एहिसँ पहिले कते बेरी भागि भागि जाइ छी मामी लगसँ, लेकिन ओ फेरो हमरा पकड़ि के लऽ अबही। अगर अहाँ जोड़े हम प्यार मोहब्बत करबै, ओ बुझि लेतै तऽ ओ आरो हमरा दशा करतै। अहाँ पकड़ाइ से डराइ छी? अरे, अहाँ टेंशन नहि करू। हमरा एहि चोरीके केसमे कते पुलिसके नौकरी चलि गेल। एकटा पुलिस इंस्पेक्टर रहै आ हमरा नहि पकड़ सकल कि तऽ ओकरा हवलदार पर झाड़ि देलकै। इतने नहि, कएटा के तऽ नौकरी चलि गेल। हमरा से पुलिसो थर थर कपै है। टेंशन करा लै छी? कहली ने, सब जिम्मेवारी अहाँ हमरा पर छोड़ि दियौ। खाली इतने कहू, हमरा से प्यार करै छी? हम तऽ अखनी बहुते टेंशन में छलियै, लेकिन शायद भगवान के इहे मर्जी है कि अहाँके हमरा लागी पठा देलक। ठीक है, हमर जिंदगी आब अहीँके हवाले। अहाँ जेना के हमरा जिए कहबै, हम ओहने के जियब, लेकिन हमरा मामी से बस छुटकारा चाही। ठीक छै, टेंशन नहि करू, अपन ख्याल राखू। हाँ। होते, जा, बाय बाय। ठीके है, आब घरे जेबै तऽ मामी तऽ मारबे करतै, पॉकेट मारी नहि कैली तैला। जब एते दिन मारि खा लेली तऽ कुछो नहि भेलै, कनि दिन आरो सही। हाँ दीदी, हम डायरेक्ट घरे आबि रहल छियै। हाँ, नहि, गाड़ी छै, ओना सब बिजी छै, ते हम आबि गेलियै है देने। अच्छा हेतै, ले तऽ ले ले। कते ओ हतार करे है ने, कहि देलियै, बात नहि बुझै छै। अभी तक नहि एलै। एते टाइम लगबैत रही तऽ हमरा फोन करैत रही। कॉल नहि करू। ओ बा, पुलिस! ई तऽ उहे पुलिस है। हाँ हेलो, हम बॉडीके पोस्टमार्टमके लागि हॉस्पिटल भेज दियौ। हाँ, अखन हम नहि आबि सकै छी, कनि जरूरी कामेमे छियै। ठीक छै, ताबे से हैंडल करू ने। ल, अच्छा होतै, ल। आब तू मेहनत करऽ नहीं चाहै छ, आब तू खाली बहाना बनबै छ। कथी छै गई? मन नहीं लगे हां काम करे में? कथी गाल भाग देने छै? कथी गाल भाग देने छै? आँय? मामी तऽ सब एरिया में हमरा सबके चिन्ह लेले, तऽ हम कथी करी, कतऽ जइए, कथी करे लागी? हमरा से जुआन लड़बै छ? हमरा से जुआन लड़बै छ? आँय? हमरा से जुआन लड़बै छ? फिर बजबै एक बार, चीन लेना। हाँ, तो धनी की छोरा मन सबको पटिया। छी? या छी या। यौ कतऽ से या या करै छी, कतऽ छी? दोस्त कहाँ पहुँचे है? या छी यौ, गाछी पर, गाछी पर। अरे बा। उतरू ना। बेचानी रहू ना, अहूँ चढ़ि जाम गाछी पर, आरो पुलिस अती न तऽ। पुलिस? अयौ नहीं कतौ है पुलिस, कहाँ कतौ है जब पुलिस? उतरू ना। आराम से कहाँ वहाँ तोड़ ले वहाँ। पुलिस है। पुलिस तुलिस के छोड़ू ना दोस्त। अरे बा। हम टेंशन में छी, एकरा कोनो फरके नहीं पड़ी है। अरे दोस्त अहाँ टेंशन केला करै छी, सब कुछ भऽ गेलै, टेंशन नहीं करू। यौ दोस्त कथी सब कुछ भऽ गेलै? जिंदगी भरि जे हाथ धो के पीछा पर रहल बा पुलिस, से पुलिस गेलै अभी एमा। ओ पुलिस के देखलियै? हाँ। हम तऽ सट दावर गाछी पर चढ़ि गेलियै, गाछी पर चढ़लियै तऽ सुखल का ठाढ़ि छलै, ढप दावर खसलियै। हम कहलियै आब हमर गेली पर नहीं बचे वाला। छोड़, जिंदा छी ना, बहुते बड़का बात है। आ हमहूँ जिंदा छी। आ पुलिस के काम है एनहर ओनहर बौआए के, ओ बौएबे करते। दोस्त लेकिन अहाँ बड खुश छी। खुश? हाँ। तू देखू खिले लिया क्या? दोस्त बैठू ना, पहले बैठू ना। हाँ। कहू ना। हमरा प्यार भऽ गेल। प्यार भऽ गेल? केकरा से प्यार भऽ गेल? आ इतने नहीं दोस्त, ओहो मानि गेलै। ए अहाँके प्यार भऽ गेल तऽ आँय, जै पुलिस के चलते अपना सब एरिया छोड़ने छी, ओहि पुलिस के अभी नाम लै छी तऽ अहाँके फरको नहि पड़ी हबा। ए दोस्त छोड़ू ना पुलिस के बात अखनी दे दे। हाँ एहने कह के पगला ही प्यार में। हाँ ये दोस्त आब ओहो एक्सेप्ट कऽ लेलकै, ओ प्यार स्वीकार कऽ लेलकै, तऽ आब बुझियौ ने पागल पंतिये है। एकटा बात दोस्त, ओने तो आब हमर प्यार भऽ गेलै। हाँ। तऽ अहूँके लाल से हाथ के ने दोस्ती नहीं हाथ के हमहूँ खाए। लड़की के चक्कर में पड़ के हम कमजोर नहीं बनना चाहे छी, आ अहाँ कमजोर बनना चाहे छी नहीं तऽ अहाँ जाओ। दोस्त कमजोरी नहीं भेलू, मजबूती भेलै। आ एकटा बात कहू तऽ अहाँ नहीं चाहे छी कि हमरा दोस्त के परिवार बढ़े? हैं सब दिन अपना सब चोरिये करैत रहबै? हैं से कहू तऽ। ए तऽ आब अहाँ के चोरियो करऽ के मन नहीं करी है बा? देख, चोरी करे के मन हमसे कहली गा, मतलब आब बियाह शादी कऽ लेबै, घर परिवार भऽ जेतै तऽ चोरियो करबै ना, कैला कि घर परिवार के कतऽ से खिएबै? आब हम बुझि गेली दोस्त, अपना दुनू एगो रास्ता पर नहीं छी चले वाला। अहाँ ही अपना रास्ता पर चलू, हम अपना रास्ता पर चली। खिसिया गेली दोस्त? हम नहीं खिसियेली। अहाँ एगो बात कहू, छौरी चाही कि दोस्ती चाही? दोस्त के आप कथी जवाब दिए? हमरा बुझाय दोस्त अखन तक जवान नहीं भेलै, कुछो फीलिंग से नहीं हमर बुझे है। आ कथी सोचऽ लगली, जल्दी से ना कहू ना। दोस्त। हाँ। हमरा अहाँ नहीं चाही, हमरा छौरिये चाही। बस इहे कहै छलै दोस्ती तेरे दम से। छोड़ू न दोस्त, जे एक बेर हम डिसीजन लऽ ले लऽ ले। ठीक है दोस्ती। दोस्त दोस्त यो यो दोस्त ये हे दोस्त, अहाँ हमरा बात पर विश्वास कऽ लेलियै यौ। एहि दोस्ती के चलते ने हम कते छोरी के छोड़ि सकै छी, एहि दोस्ती नहि तोड़ि सकै छी। सचुच दोस्त? तब की दोस्त, ये दोस्ती तेरे दम से है। तऽ चलू दोस्त साहब, चलू चलू ना, कतऽ खो गेलियै? हाँ तऽ चल। दीदी दीदी गई। अहाँ चलि एलियै? आ कह कथी छलै बात? एनिया ने भाई, कहै छी। की कहै छी, कह ना। ई घर हो ने, ई घर, एहे घर में दुनू चोरबा रहै छै जे हमर मंगलसूत्र चोरेलकै। ओ इहे घर है? हाँ। तो बेसी दूर नहिए है, तब कैला हकार करै छी? नहि हतार नहि करबै तऽ कहूँ बेच के खा लेतै तऽ। की कहियो दीदी, हम एगो केस में छलियै फँसि गेल, ओही लऽ कऽ, नहि तऽ हम सवेरे आबि गेल रहती। तू चिंता नहि कर ना, चलि एली सब किछु बात। से सुन ना। कहलियौ। कहलियै हमरा बड कपार दुखा पता है। घरे में है। कनी बोलाबही ना, हमरा कपार दुखा रहल है। ए माथा दाबि देता। लवली एनिया दा, एनिया। पर दीदी। हाँ। एकरा कथी भेलै गे? कथी हेतै, ओकर गलती के सजाय है। गलती के सजाय? कोन गलती के सजाय? कहै छलैया जे तोरा से शादी नहीं करतू, बुझली कि नहीं? तै खातिर देलिए धोलाई। मामी अहाँ झूठ चुप, जुआन चलबै छै, मुंह फोड़ देबो। रह न दही, भऽ गेलै। तू तऽ पुलिसो से बढ़ि के मारै छै। देखी तऽ हमर है वाली कनिया के तू केना पिटली। ए कथी टुकुर टुकुर मुंह तकै छै? जो जो तेल लगा भी हमर भाई के मसाज कर दे, कपार दुखाए है। अच्छा ले दीदी, पठा दे ओते। हाँ पठा दे जो। छोरा से झूठ बाजि देलिए, नहीं तो कहती कि हमर होए वाली घर वाली से काम कराबती। हाँ दोस्त, वो जगह जे देख के ली नहीं से हमरा विचार से पूरा ठीक है। केला कि ए, दोस्त ये कत तक हो जाय छी? हाँ जगह ठीक है दोस्त। हाँ ठीक है, कहलिए जगह। उ गली जे हबा अथी वाला कोठा घर के ऐकता आ प्लास्टर वाला छला, ई मां एना के जबी ना त ई मां कोन एना गली के बात करै छी बेटा रे? नहीं कोनो बात मौसी के, गली में जे गेल छले ने तो गली में छले भूत लागत, तो ओहि दुआरे कहले एहि रास्ता में जेबी ने तो ओए निकलि जेबै। आय रे, जब तोरा नहीं बुझल छलो कि रोड कतऽ जाहे नहीं जाहे त केना घुसि गेलक ओहि गली में? कतौ भऽ जेतौ तब। हम एहि दुआरे गेल छले चौक दिसन कि हम कहले नाश्ता के दुकान पर। अरे बेटा, नाश्ता के दुकान तू केना गेल छली खोज? तोरा हम घर में नाश्ता बना के नहीं दै छियौ। ले ताल दुनू भाई चाय पी, हम तुरंते नाश्ता बना के आनि दै छियौ। ले दे भैयो के दही। तोरा कथी भेल बेटा रे? तोरा कथी भेल? तू कोन सोच में डूबल छलियै? चाय बना के दही ना। ले पी ना चाय। कथी भेल बेटा? पी ना, पी तार हम नाश्ता बना दै छी। दोस्त दोस्त आय चाय कनी हमरा नहीं पिए के मन करिया। हाँ। पेट गर्मी से केना नहीं केना करे, बुझलियै? ए। कनी हम अबै छी घूमने, ताला पियो। अच्छा जाओ, त नाश्ता खेबी ना? हाँ नाश्ता खेबी की? हाँ, त नाश्ता खाए पर ताला आबै छलै। पियो ना आराम से। अच्छा अच्छा। कते मीठ चाय है दोस्त, हमरा खोल खोल लगे हब, एकरा दिमाग में कुछ चली है। अरे आराम आराम कहली तो ओते आरामो नहीं, पावर लगाओ। हाँ, आब भेल। अहाँ टेंशन नहीं लिअ ना, बाजार जेबै ने तऽ अहाँके लेल मलहम लऽ कऽ सब घाव ठीक भऽ जेतै। हम छी तऽ चिंता अहाँ कैला करै छी? पुलिस है, हमर दोस्त हमर बात बुझल, आँखि के सामने ओकरा मसाज करे। हाथ में तो बुझाइए जादू छै, सर दर्द तऽ पूरा। काश हमर दोस्त हमर बात बुझती गई तऽ आइ ओकरा हम दशा में। जाबे तक हमर अहाँके विवाह नहि भेल छै ने, ताबे तक दीदी के तऽ बात मायने करि, कियाकि अखन सारा जिम्मा अहाँके ओकरे पर छै। तो हम कऽ लेल। हाँ बसिया, ओने कतऽ जाइ छै? आय भैया नहीं खेनी अभी नाश्ता, कि जाने गेली कतऽ गेली कतऽ नहीं। ए तऽ ककरो से नहीं एलो भैया? नहीं एली, हम ओकरे खोजे छियै। तोरा देखी ने गाछ पर केना केना कलर के खाल छै नाश्ता। आ ठीक है, हम देखी छी कोने गेलै। जल्दी चले फेर तू नहीं ओने सोच रही है। या भाई आइ कोना गेला? आइ कहाँ के तोहर बहिन? आब कथी भेलै दीदी? ए निकाल ना पहिले ओहि दूटा के, कथी भेलै से हम कहै छियौ ने। सर, कोनो घरे नहीं है, बहरे गेल है। आ दीदी फेर कथी कहि देलकै हमर बेटा सब से ई पुलिस के लऽ के आयल है? कथी कहि देलकै से बात नहि है, कहल कि मंगलसूत्र उहे तोड़े न है, ताहि खातिर लऽ के लिए पुलिस के। ये दीदी झूठे के केना फंसाबै छी ओकरा दुनू के? हमरा अहाँके नहि बनी हब, ओहि खातिर हमर घर में आयल मर मेजमान के अहाँ एना फंसेबै तऽ बढ़िया बात नहीं ने। चुप, सब बात नहीं बुझबै, पता है दुओ के निकालू। मंगलसूत्र अहीं के देने छै ने? सर कोन मंगलसूत्र दिया कहै छियै? मंगलसूत्र तऽ हम देखनहु नहि छी, आ दीदी झूठे के फंसबै हमरा घर के आयल मेजमान सबके। की अहाँ कहबै हम मानि लेब? चुपचाप ओ दुनू आबिते मातर हमरा जानकारी करबै, हम आइ एते छी से याद नहि करू। एहि टोला में रहे के छत्तर। ठीके है सर, अयती ने हमर बौआ सुन घरे तऽ हम जानकारी कऽ देबै एकरा से। आइ चल दीदी, याद रखबै, ताबे हम चौक पर सब छी, चल। अच्छा चल। भले दीदी केहनो है लेकिन झूठ तऽ नहीं बोलते, आ ओहो में बेर बेर हमरा कहबै कि चोर है, मंगलसूत्र चोरा लेने है। एहि बाजी तऽ पुलिसो के लऽ के कहूँ ई दुनू साँचो के तऽ चोर नहीं है। हमरा तऽ मन में आब डर लागऽ लगल। आइ तक पुलिस कहियो हमरा अंगना में नहीं आयल छल, एकरा सुन के अइला एतबे दिन भेलै कि हमरा अंगना में पुलिसो चलि गेलै। नहीं नहीं, ई सुनैती तऽ बात करऽ पड़तै, पूछऽ पड़तै हमरा एकरा सबसँ। कभी अयती चौक दिसन गेलै तऽ चौके दिसन गेलै। दोस्त, दोस्त छियौ। देखी तऽ दोस्त, अहाँ आइए आबि के बैठल छी, ने बढ़िया से चाय पी लिअ आ नाश्तो खाय टाइम में नहीं एलियै, कथी भेला दोस्त? बोलू ना, कथी भेला अहाँके? हम बुझि गेली बात, हम बुझि गेली दोस्त। ने अहाँ दोस्ती छोड़ि सकै छी, ने अहाँ अपना प्यार के बिसरि सकै छी। दोस्त हम बुझै छी अहाँ कतऽ खो गेल छी। चाहो पिए टाइम में अहाँ चाह तऽ बढ़िया से पी लिअ नहीं, नाश्तो खाए टाइम में अहाँ तो ये गेलिए नहीं। हम वही सबसे बुझि गेली कि अहाँ प्यार में पड़ि गेल छी। ठीक है दोस्त, अहाँ प्यार करबे करै छी ने, तऽ अहाँ के ई दोस्त अहाँ के साथ है। दोस्त के तऽ हम समझै छली कि अहाँ धिये पुता छी, नहि दोस्त, क्या बुद्धि भऽ गेल, हमरा प्यार के बुझ सके। ये सोच छलियै कि अहाँ हमरा साथ छी, अहाँ हमरा प्यार के बुझ सकै छी, नहि सकै छी। यौ दोस्त, अहाँ जोरे हम बचपने से रहै छी, तऽ अहाँ के दिल के बात हम नहि बुझबै? दोस्त हम मात्र ई पता लगबऽ चाहै छलियै कि ओहि छौरी से अहाँ सच्चा प्यार करै छियै कि टाइम पास करऽ चाहै छलियै। मात्र हम अही के पता लगबऽ चाहै छलियै। दोस्त, ई दोस्ती के कसम खा के कहै छी, हम ओकरा से सच्चा प्यार करै छी। दोस्त अहाँ प्यार करै छी ने, अहाँ के ई दोस्त हर पल साथ रहब अहाँके, अहाँ एक रत्ती टेंशन नहि लू। हाँ दोस्त, लेकिन दोस्त। आब कथी भेल दोस्त? दोस्त, हाँ। जे पुलिस अपना आर के पछा करै छल ने, हाँ, वएह पुलिस के चंगुल में ओ पड़ि गेल है। बस हमरा वही के बड़ टेंशन। दोस्त अहाँ ओतने टान बात लागी टेंशन लै छी ओते? दोस्त अहाँ बुझै छी ओ छोट बात है, लेकिन हमरा कथी बुझाइया, हाँ, कि ओ बहुते बड़का समस्या में है। यौ दोस्त, आब बात ओकरा ऊपर अली ने, तऽ आब अहाँ ई बुझियौ कि समस्या पूरा हल भऽ गेल। आब एहि दोस्त के प्यार लागी जान दिअ पड़ती ने, तऽ हम नहि डराबै। दोस्त जान दिए वाला बात नहीं करू, हमरा अहाँ के दोस्ती हमेशा रह के चाही, बस हमरा एते चाही। अहाँ जे से नहीं बाजू, हमरा दोस्तियो चाही और हमरा प्यारो चाही। दोस्त अहाँ ओते टेंशन नहीं लू, आब अहाँ एकदम माइंड फ्रेश में रहो। वो पुलिस कुछ नहीं करता है, आप देखबी छी पुलिस के खेलाब अपना सबके पुरना वाला। चलू तऽ चलू। चलू दोस्त, जब अहाँ के मन भइए गेल तऽ बात फाइनल कहिए के अबै छी। आब जे हो, आब हम टेंशन नहीं लेब दोस्त। एको रत्ती ली के नहीं तऽ। देख लिया। देख लेलिए। हाँ। आ बुझू ने रास्ता साफ भऽ गेलै। चलू आब डिठे दानी। सही बात दोस्त, चलू। हाँ मामी, बोलू ने, कथी कहै छी? नहि, तोरा लागैत हेतौ तोहर मामी बड्ड कसाई, लेकिन हम कसाई रहितियै तऽ ओहि दिन तोहर ई सिकरी हम छिनलियौ कि नहि छिनलियौ? हाँ। आँय, फेरो लाबि कऽ देलियौ कि नहि? हाँ, देलियै। जा तोरा पर माया नहि छै हमरा, ता ओहिने तऽ लाबि कऽ दऽ देलियौ, नहि तऽ हम बेचो सकै छलियै ने जाकऽ। हाँ, बेच सकै छी। हाँ, तऽ तू एतने बुझाब, हम तोहर अपन छी आ हम तोरा कोनो चीज कहै छियौ ने तऽ तोरा नीके के लागी कहै छी। आ तू हमरा कथी कहली जे हमरा एहि एरिया में सब लोग चिन्हऽ लागलै ने। हमरा जब ई कामे करे के छै तऽ हम इहे एरिया में करबै, से कोनो चोरब तऽ नहि छै। आँय, दोसरो एरिया तू जा सकै छी ने, भले ही तोरा 2-3 दिन रहैये पड़ो, ओहिठिना रह आ तब फेरो या 2-3 दिन के बाद हमरा पैसा दऽ दे, फेरो चलि दो तू। ठीक है, आब उहे करबै मामी। चलू। तोरा हम कोनो चीज के कमी करै छियौ? नहि करै छियौ ने? अरे चोरबा सब, तू सब हमर अंगना कथी करै ले एलियै? तोरा अंगना एलू हम सब चोरी कर। हाँ, चोरिये करे एली गा, सामान नहीं आदमी के। कथी कहली, कथी कहली फेर कहिता? सॉरी आंटी सॉरी, चोर छी ना तो चोर के तरीका में बोला गेल गा, ओना हम एकरा से प्यार करै छी। आते कर, कथी कहली फेर कहि दे तू? कते हिम्मत भऽ गेलौ तोरा, तू हमर भगिनी से प्यार करबी? कहि देलियौ, अखनियो जियै कहो ना तऽ चुपचाप हमर अंगना से निकलि जो। चोर बनोर सब कहाँ दुन हमर भगिनी से प्यार करे ले आले, चल निकल। देखो, अहाँ अपना जवान में ताला लगा लिअ, हमहूँ छी पैदाशिये चोर आ एकरो हाथ चोरिये करे के सीखेने छी, ताहि दुआरे हमरा एकरा जोड़ी मिले है। वहाँ एना करू, हमरा दुनू के आशीर्वाद दिअ आ ओकर हाथ हमरा हाथ में दिअ। ए, ओकर हाथ तोरा हाथ में दियो, हम चपलिया देबो से कहि देलियो। निकलल ही नहीं सुनेला, चलियो तू। दोस्त, कल ही के ता निकले जाइ छी। दोस्त, कथी भेल? बस अते दिना मौसी घरे अपना सब रहलियै, आ ई अपना सबके खेबा खर्चा जोड़लकै, कम से कम बस आशीर्वाद लऽ लै छी ने। मौसी, मौसी गोर लगै छियौ, हम दुनू के बियाह कऽ लेलियौ। दोस्त देखो, दोस्त। कथी भेलै? कोइ कुछ हमरा कहबो नहि केलकै। समझाबी अपन बहिन कुछ सबके। कथी कहलकै दीदी? हमर भगिनी के लऽ कऽ भगै आ तोरा कहलियौ चोर है तो तू हमर बात पर विश्वास नहि करी, तोरा तो बाद में देख लेबो, रुक तू। आब हमरा बुझाइ पक्का ई दुनू चोरे है, झूठे के एकरा सबके चक्कर में हम पड़ि गेली, बेकारे विश्वास कर लेली एकरा सबको। रुक तू सब, रुक। हेलो भाई रे, एने सुन ना, देखी ना लवली के लगे उ चोरबा दुनू भगई हो, आ ना तू कनी जल्दी। हाँ, ई पीपर वाला रास्ता नहीं है वो होते, आ ना जल्दी, भाग ना तू, कते दूर भागबे? कतऽ जेबही आब, कतऽ भगत कनी? कतऽ भाग, कतऽ भगबा, चल। कथी बुझै छी तू? आँय मामी, ओना नहि करू हमरा जोरे। का केना करै छी? आँय भाय रे, आइ जे तू नहि रहिती ना ती हमर हाथ नहि आबिती। चुड़ैल केहन भऽ गे खाए हम। चल चल चल, एकरा जे कही के हेतै घर में कहबै, रास्ता तेरा नहीं कही, चल। मन तो होइए कि भाई एकरा खिसिए तेल ल जाइ छी रोड। अभी अभी खिसे कर, चल घर चल। रे भाई कनी डंडा ला, एकरा चलले नहीं है ना। तू ला ना, तोरा कइले माने लागल भाई प्यार मोहब्बत कर, प्यार मोहब्बत। आय तोरा कथी करल हमरा समझियो, कथी करल हमरा समझियो से नहीं था। हां बिसरा जाइ छी। आय मामी तोरा कथी करल रखना, तोरा तो जिंदा नहीं छोड़बो। चल पहले घर चल। चल ना। कथी बोलै छी, कथी बोलै छी तू, कथी बोलै छी? चल ना भाई, हम तो जो थुनुआ बना दे, एकरा थुन के रखै छी। गे दीदी छोड़ ना, एकरा खातिर थुनवा बनवा पड़ता है। 2 मिनट में ही ठीक भऽ जेतै, 2 मिनट। आइ गे तोरा प्यार मोहब्बत के भूत सवार भेला, करबे प्यार मोहब्बत? चल न जाइ छी, चल न जाइ छी। गे दीदी छोड़ ने एकरा, ई तऽ अभी नादान छै। पहिले ओकरा सबके देख न, जियो 2 गोटा के घर में रखने रहे। रे भाई ई नादान नहीं है, ई बेईमान है। एकरा पैसा काट के एते बड़का के लिए हमरा साथ बेईमानी करे है। चल उठ, उठ, उठ। तोरा हम देखबै छौ तोरा। अरे पहिले उ मोटकी के देखबऽ पड़तै, ओकरे पहाड़ है। पहिले की दुनू चोरवा छलै न, ओकरे घर में रहै छलै। तू देख के हम एकर निगरानी में छी। हम अकेले दिए तू चल न। आ ई कतऽ जेतै, एकर निगरानी कथी करबी तू? 2 सेकंड में ओकर घर से अबै छै, तुरंते चलि गेल। चल की करियौ, एगो चीज के हमरा बड़ अफसोस बा। कथी के अफसोस हो तोरा? साला ओ 2टा लड़का के पकड़ि नहीं सकला। कते बेर पकड़ै छी भागि जाइ छै, ओकरे कारण से हमर ट्रांसफर। ओकरे कारण से ट्रांसफर भेला? नहीं तऽ आइ हमर प्रमोशन भऽ गेल रहती, एसपी पोस्ट में रहती। ओ दुओ 1 नंबर के चोर छै, लेकिन जहिया धलिए ओकरा बाप नहीं बचे। रे भाई तू चिंता नहीं कर, तू एसपी बनबे। सभी मोटकी जाओ ना एकरे काल धाले, एकरा हाथ में जो दुनू चोरबा चल तो न तोरो हाथ में चल। चल एकरा सबक सिखाबै छी। आई मोटकी कोना गेली, कनी निकल त बाहर। चोरबा बनोरबा सबके घर में रखै छी। आई कथी उतर मन मतलब में? कथी भेल दीदी? या त ना कथी उतर मन मतलब में? कहाँ दुनू चोरबा? कथी कहू दीदी, हमरो साथ बहुते बड़का धोखा केलकू दुनू। ए चुप, बेसी बहानाबाजी नहीं कर। कतऽ छै सच सच बता, नहीं तऽ ठीक नहीं हेतौ। ओहि दुओ के पकड़ के हमर जिंदगी के लक्ष्य छै, बुझला कि नहीं? ओकरा तऽ हम छोड़बै नहीं। ए तोरा साथ धोखा केलको कहाँ दुन? तै दिन में जे हम तोरा कहलियो मंगलसूत्र वाला बात, तो तू कहली हमर बहिन पूत है। कहाँ ओ बहिन पूत? अखनी तू झूठ बाजै छी। दीदी हम झूठ नहीं बजै छी, ओ हमर कोनो बहिन पूत नहीं छलै। ओ तऽ एक दिन रास्ता में हमर जान बचेलकै ने, आ मौसी मौसी कहऽ लगलै तऽ हम माया लागि गेल, तऽ हम अपना घर में आनि लेलियै। देख तोरा नीक के काम छौ तो चुपचाप ओकर एड्रेस बता। हमरा तऽ बुझा रहल ये तूहू ओकरा सबके संगे मिलल छ, कतौ नजरिए लो। आ नहीं जे कहले हमरा तो तोरा की करबो से तू ही जान। सर हम अहाँके गोर लगै छी, हमरा जे क्रिया खिया लिअ, हम साँचो कहै छी हम नहीं जानै छी ओकर अता पता, ओ हमर कोई नहीं है। ठीक छै, ओकर नहीं कोई छियौ ने, तू ओकरा प्यार से हैंडल कर, प्यार से बजे बजाइते मातर हमरा तू खबर कर। बोल कते दिन में तो बोलेबे? सर हम अकेले एगो महिला भऽ के ओकरा कतऽ जेबै ताकऽ? तोरा जब ओ मौसी कहै छलौ तो तोरा सहारा में ते जरूरी हेतौ। आबिते मातर फोन करिहे। बोलही ना कते दिन में देबै, हाजिर करबै आब चोरबा सबके? दीदी देखू आब कहियो भेटो, लेकिन हम अहाँ सुनके कहि देब, लेकिन हमरा अहाँ धर कभी ओकरा हाजिर करब तऽ हमरा बस के नहीं है। नहीं नहीं, तोहर कुल खुट के हो, तोहर खानदान के हो, तो तोरा थाहे हेतौ ना। ओ हमर खानदान के नहीं है दीदी, हम कते बाजे कहू? सब बुझै छियै सब। अच्छा ठीक छै, नहीं छियौ ना खानदान के, बात दिमाग में रखी। चल दीदी चल। एकरे कही केकर खेती केकर गाय आ कोन पापी रोम जाय, बेकारे एकरा सुन के हम शरण दऽ देली, बेकारे राखि लेली अपना लग। सर हम काल्हे से परेशान छी अपना दोस्त के लऽ कऽ। हमर दोस्त कतऽ गेलै नहीं गेलै कोनो था पता नहीं। हमरा शंख मार लग कि वएह पुलिस तऽ फेरो नहीं पकड़ि लेलकै हमरा दोस्त के, अफाइल बफाइल गेली ग ओहि थाना में, ओहू में नहीं के। आ लवली के अपना आँखि से देखबे के लिए ओकरा सीधे पुलिस पकड़लक के लऽ गेली पछमुड़िया। हमरा तऽ चिंता हुए हमरा दोस्त ला, छौरी हमरा हाथ से चलि जेतै तऽ हमरा टेंशन नहीं बा, लेकिन है भगवान हमरा दोस्त के हमरा से दूर नहीं रखिया। नहीं तो हम ओकरा बिना नहीं रह सकबै। कतऽ जाउ कुछो समझ में नहीं आबैया। हमरा बुझाइया ई पुलिस वाला पकड़ कऽ दोसर ठिना नहीं लऽ गेलै की। कोनो बात नहीं, कनी देर रेस्ट कऽ लै छी, थाकि गेल छी। लेकिन अपना दोस्त के तो हम पतालो में से खोजि कऽ लाबि लेबै। एना कि दोस्त बिना हमरा एक मिनट नहीं रहल जेतै। ओ पंछी बनू उड़ते चलू मस्त गगन में, ओ मस्त गगन में। रूपचंद दोस्त, दोस्त पुलिस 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 यो हम छी अर्जुन। दोस्त यौ। हाँ यौ। केना छी? हम ठीक छी, अहाँ केना छी? हम दोस्त ठीके छी दोस्त। आ भुल्ला दोस्त कहाँ है? भुल्ला दोस्त, दोस्त के एक काम है, वो काम में गेल है। यौ दोस्त, जब अहाँ एन्हरे छी तऽ चलू ना हमरा घरे। अहाँके घरे? हाँ। अहाँके घर एम्हरे है? हाँ। अरे तोरी के, जब दोस्त हम एन्हरे छी तऽ चलू अहूँ घर से आइ घुमे ले छी हम। चलू। दोस्त। कथी? हम नहीं जायब दोस्त, अहाँ जाउ। कैला यौ? दोस्त नया नया आदमी छी, अहाँके घर परिवार हमरा दिया की सोचते नहीं सोचते, हमरा नहीं लऽ जाउ। कथी सोचते यौ दोस्त? हम पढ़ै छली तऽ अहाँ हमर जान बचैने छियै। यौ दोस्त, अहाँके देखलियै हम मुसीबत में, तब अहाँके हम बचेली। लेकिन अहाँके हम कहै छी अहाँ जाउ, दोसर दिन फेर भेट हैत। यौ ओना केना जाय दू, घरे चलू ने, नहीं कुछो होतै। अहाँ तऽ भगवाने दाखिल न भेली हमर, भेली कि नहीं भेली? दोस्त अहाँ जे मानू हमरा अहाँके लागी हम सब छी। हाँ तऽ चलऽ पड़त अहाँके, चलू। हमरा नहीं लगे बात। बुझि गेली, ठीके है। अहाँके भूलले दोस्त आ जिगरी दोस्त, हम अहाँके दोस्त नहीं बनि सकै छी। दोस्त खिसिया गेलियै, टेंशन नहीं। जब अहाँके मने भऽ गेल कि दोस्त के अपना घर लऽ चली, तऽ हम अहाँके मन नहीं दुखायब। चलू चलू दोस्त। अहाँ लेकिन हमरा एके पल में पराया कऽ दै छी। अरे ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे। साचो दोस्त। तब की दोस्त? हे भगवान, हम कहिया आजाद हो गए? ये सब हमर जिंदगी में कथी लिखल है कि ये लिखल है, ये हमरा भोगऽ पड़तै। साई कहिया देबै? हाँ साई कहिया देबै? हाँ कह तोरा, हाँ कुछो नहीं कहली, लेकिन तोहर होय वाला साई छलो तैसे नहीं कुछ कहली। कथी चले हो तोहर? आय कुछो नहीं चले हमरा मन में, कुछो नहीं चले हो। भागे छली कैला, भागे छली कैला? कथी सोच के भागली? तोरा लागी मामी कथी कथी नहीं केना हो? आय नहीं याद हो, नहीं याद हो, नहीं याद हो। हम गलत गलत चीज सोच लेने चली आ रही है। नहीं तो तू गलत चीज सोच, तो सोचेबो केलू केना, सोचेबो केलू केना? हमरा से कह न, केना सोचेलो? आय केहन गिरल छले? आय कोनो चीज के औकात नहीं छलो तो हम बनेलियो। तू आय हमरा से करै छ, हमरा तू धोखा में रखने छले। आय हमरा साथ विश्वासघात केले और प्यार करबी? बोलो, और प्यार करबी? नहीं करबी। सब प्यार के जे भूत जे चढ़ल छौ ना तऽ उतारि देबो हम, उतारि देबो तोरा हम। चिन्ह जनै छै। एतने बात दिमाग में राखि ले, खाली तोरा अपन काम पर फोकस करे के। केना 2 रुपया आमदनी हेतै घर में तै बारे में सोच, बुझली कि नहीं? हम तोरा भविष्य के बारे में सोचै छियौ आ तू अपना अपने ताल में भविष्य में सोचै छै। नहीं सोचबै आब। नहीं भागै के मन हो ने फेरो तऽ कनी भागि के देखी, तू पकड़ि तऽ लेबे करै छियौ। आँय भगबे? चल कान भर गोठ बैठ कर 10 बेर, 1 2 जल्दी जल्दी, 3 4 पाँच, छः, छः, सात। कने बंद कर। मामी नहीं उठाई अब। सौतीन भागे ले होय हो आ उठाए नहीं हो। चल उठ, चल उठ, 3 बेर बाकी हो, चल उठ कर। 8, 9, 10, चल उठ। बुझले कि नहीं कथी कहलियो? चल घर जो। आ काल्हि से अपन काम पर लागि जो, बुझली कि नहीं? ये 2-3 दिन से जे हमरा घुमेने छै, आ उ 2-3 दिन के भरपाई कर, बुझली कि नहीं? बेसी से बेसी मेहनत कर। आ सुन कथी कहै छियौ, हम बाजार जाइ छियै, बुझली कि नहीं? घरे में रहिया आ घर से टांग नहीं उठैया कतौ, पता छौ ने? पछड़िए से टांग घीच लेबो। ई अंगना सब में कते घास भऽ गेलै पानि पड़ि गेलै से बाहर ओखन में निकलैत नहि रहै। सब उखाड़ि लै छियै। मौसी, मौसी उहे दुनू सारा धोआ तऽ नहीं है। मौसी, मौसी गाय गोर लगे छी मौसी। मौसी हे तू दूर रह, एगो मौसी मौसी कहते गेलै सारा धोआ सब, तू कते के मौसी? मौसी नहीं चिन्है छी हमरा। आइ गई तू छे के? आगे मौसी तू हमरा बिसरि गेल तो बहिन दी नहीं छे रबीना। रबीना गई कथी कहियो, मुँह कान से तऽ चिन्है छै, लेकिन आब अपनो पसंद खा मारियो, मौसी के रिश्ता नहीं राखो के हमरा। गे मौसी तोरा कथी पे लगला डराइ छी एते? मौसी नाम डराइ सँ? छियै गे कथी कहियो, बहुते बड़का कहानी है, लेकिन तोहर बहिन दिए छै कि नहीं गे? हाँ गे मौसी हम तो बहिन दिए छियै। नहीं नहीं तैयो हम एक बारी बहन के फोन करके कन्फर्म हाँ, होबै। फोन कर ले। चल चल अंगना चल।